आई आसिन 3 देशे भरि संविधान दिवस मना रहल समय मधेश में खासे प्रभाव नहीं देखल गेल। राज्य के संयंत्र मानल जाए वाला कर्मचारी औपचारिक सामान्य कार्यक्रम करैत संविधान दिवस मनौल देखल गेलो पर मधेश में कोनो भी राजनीतिक दल संविधान दिवस में उल्लास के साथ नहीं मनौलक अछि। एक रिपोर्ट। 2072 साल आसिन 3 गते संविधान सभा से संविधान जारी भ रहल समय मधेश के विभिन्न मुख्य शहर सब में गोली चलि रहल छल आ कर्फ्यू सेहो लागल छल। मधेश के जनता के घर भीतर ढुकि कऽ बंदूक के नाल देखा कऽ संविधान सभा से संविधान जारी भेल आ मधेश में कन्ना रोहट रहल समय अन्य क्षेत्र में खुशियाली मनाओल गेल कहैत मधेश में संविधान दिवस के कोनो खासे प्रभाव नहीं देखल जा रहल अछि। मधेश केंद्रित दल सब मात्र नहीं भऽ कऽ कोनो समेत राजनीतिक दल मधेश में खुशहाली मनौने दृश्य कतौक नहीं नजर अबैत अछि तऽ आम नागरिक में समेत संविधान दिवस के कोनो उल्लास नहीं अछि। पहले मधेशी दल जे है मधेश के की मुद्दा है सार्वजनिक नहीं केलकै और मधेशी के सब मधेश में बसऽवला सब मधेशी भेलै कि दलित अलग भेलै, जनजाति अलग भेलै, जे मधेश के भूभाग में बसै है, पिछड़ा वर्ग ओबीसी जे है ओकरो संवैधानिक अधिकार जे है से भेटलै। वहाँ अहाँके जे है जे अहाँके मधेश के भूभाग में बसै है, तऽ आखिर में मधेशी के भेलै? ई सब एजेंडा तऽ उठेलकै लेकिन सार्वजनिक जनता में नहि लेलकै। ई सब मैनिफेस्टो जे बनबक चाही ओ चीज नहि केलकै और दोहरो चरित्र देखा के जे सत्ता के लागी जे अपना जे है जे स्वार्थ जे है जे पूरा कर रहल है। जनता जे है जे विभिन्न समय में गोली खेलकै, विभिन्न समय में जे है जे आंदोलन सब भेलै, ओकर जे है श्रेय मात्रे जे है ओकर जे है जे फायदा नेता जे है मधेशवादी के छै से मात्रे लेलकै। जनता जे है और जे है जे जर्जर अवस्था में अखनी के वर्तमान अवस्था में जर्जर। 2072 साल आसिन 3 गते जारी भेल संविधाने अनुसार प्रदेश 2 के सरकार के नेतृत्व कर रहल जसपा नेपाल समेत नहीं तो संविधान दिवस में खुशियाली मना रहल अछि आ नहिए ओतेक कड़ा विरोध समेत कर रहल अछि। जसपा नेपाल एक हिसाब से देखल जाए तो जसपा नेपाल मौन जकाँ अछि। जसपा प्रदेश नंबर 2 संसदीय दलक उपनेता प्रदेश सांसद रामाशीष यादव संविधान सर्वस्वीकार्य नहीं होबऽ धरि खुशियाली मनाबऽ के कोनो आवश्यकता नहीं रहल धारणा रखै छथि। प्रदेश नंबर 2 मा हाम्रो सरकार हो, मुख्यमन्त्री लालबाबु राउतको नेतृत्वमा जनता समाजवादी पार्टीको। हामीले कहिले पनि संविधान दिवस मनाएन। किन मनाएन? संविधान दिवस मनाउने बेलै भएको छैन। जुन संविधानले हाम्रो भावनालाई, हाम्रो मागलाई सबैलाई थाहा छ। 2072 सालमा त्यो बन्दुकको बलमा यो विभेदकारी संविधान चाहिँ जारी भएको, त्यसकारण यो संविधान सर्वस्वीकार छैन। सांसद यादव स्वयं सब संविधान के कतेको प्रावधान में विरोध आ कतेको प्रावधान थप परबाक तहिना संशोधन कर परबाक तर्क रखैत अयलासँ संपूर्ण संविधान के विरोध नहि केने रहितो संविधान के स्वीकार के स्थिति समेत नहि रहल हुनक तर्क अछि। एम्हर तत्कालीन राजपा आ एखन के लोसपा शुरुएसँ संविधान दिवस के विरोध करैत कारी दिवस के रूप में विरोधक कार्यक्रम सब करैत आबि रहल अछि। होला उहाँहरूको माग मुद्दा सम्बोधन भइसकेको होला, तर जहाँसम्म हामी मधेसीको लागि वकालत गर्दै आइरहेको छौँ, मधेसीको हक अधिकार स्थापित होस् भनेर हामी लागेका छौँ, जसका लागि थुप्रै यहाँ सपुतहरू शहीद भए, थुप्रै साथीहरू जेलमा छन्, सांसदहरू जेलमा छन्। एउटै कुरा थियो कि मधेसी जनताको हक अधिकार सुनिश्चित हुनु पर्यो, त्यो अधिकार अहिले सुनिश्चित भएको छैन। हामी कहीँ लेखेको छैन कि मन्त्री र सांसद भएपछि चाहिँ यो संविधानलाई चाहिँ सबै कुरा स्वीकार गर्नुपर्छ। हामी मन्त्री भएका बेला, सांसद भएका बेला पनि यसको विरोध गर्दै आइरहेका छौँ। प्रत्येक साल हामीले यो असोज 3 गतेलाई कालो दिनका रूपमा मनाएकै छौँ, भोलि पनि मनाउँछौँ। जबसम्म हाम्रो माग मुद्दा र संविधान संशोधन हुँदैन यो दिनलाई कालो दिनका रूपमा हामी मनाउँदै अगाडि बढ्नेछौँ। प्रदेश सरकार में रहैत काल के राजपा आ एखन जसपा से फूटि कऽ बनल लोसपा प्रत्येक वर्ष जकाँ एहि वर्ष समेत आसिन 3 कारी दिन कहैत विरोध के कार्यक्रम सब तय केने अछि। ओ सब एहि वर्ष सेहो आसिन 3 के कारी दिन के रूप में मनबैत विरोध प्रदर्शन से लऽ कऽ साँझ में ब्लैक आउट धरि के कार्यक्रम सब जनकपुर धाम में तय केने अछि आ निरंतर विरोध के कार्यक्रम सब जारी रखने अछि। यद्यपि मधेश के बुद्धिजीवी लोकनि मधेश के मुद्दा उठौने मधेश केंद्रित दल सब संग निष्ठा, सैद्धांतिक आ नैतिकवान राजनीतिक चरित्र के अभाव देखल जा रहल उपराग व्यक्त करै छथि। ई सब संविधान के प्रति जरैने रहथिन, नहीं मानै छी, लेकिन सुशील कोइराला के हाउस बहिष्कार केने रहथिन, लेकिन जखन सुशील कोइरालाके बहुमत सिद्ध करऽके बेर भेलै तऽ ईसभ चलि गेलखिन आ वोट देलखिन सुशील कोइरालाके जीतबला। महाराज, हिनका सबके सैद्धांतिक आ नैष्ठिक राजनीति नहि छनि। किछु कतहुसँ आदेश निर्देश अथवा अपन स्वार्थसँ प्रेरित राजनीति छनि। निजी स्वार्थके अलावे बहुत किछु जनताके आ मधेशके कल्याणके लेल राजनीति करै छथि से हमरा नहि बुझल अइ। एहि लेल से समस्या छै। तुरते ओलीके समर्थनमे गेलहुँ, तुरते जे छै से शेर बहादुर देउबाके समर्थनमे गेलहुँ। कतहु मैथिलीमे एकटा कहावत छै, जेम्हर देखलहुँ खीर तेम्हर गेलहुँ फिर। मधेशक जानकार लोकनि मधेश केंद्रित दल सब सैद्धांतिक सँ बेसी फरक परिस्थिति में फरक फरक शक्ति सब संगे परिचालित होबयवला दल के रूप में स्थापित भऽ रहल उपराग व्यक्त कऽ रहल अछि। मधेश में एक दिस जबरदस्ती बनाओल गेल संविधान प्रति असंतुष्टि अछि तँ दोसर दिस मधेश आंदोलनकर्ता दल सब में आयल फूट आ विचलन के कारण सर्वसाधारण ओहि दल सब प्रति समेत आक्रामक बनैत जा रहल अछि। आब देखबाक ई अछि जे संविधान में मधेशी जनता के रहल असंतुष्टि सब संशोधन होइत कहिया धरि ई संविधान सर्वस्वीकार्य बनैत अछि। अपन टेलीविजन ब्यूरो, जनकपुर धाम।